अरे बा, ई तऽ सब धान उन सब चढ़ि गेल है। सब धान चढ़ि गेल है। एक तऽ मेघ न रहली होय तऽ जेहो भेली रोपनी कैली है से तो बाहरे लेके भागि गेल है, सब जल दहला गेल है। आ दोसर में तो देखै छो ई चढ़ि गेल है, माल जाल केकर चल है। साँझ तक ला रखवारी करी छी। अच्छा ठीके है, आइ हम रात तक ला हम रखवारी करी छी। देखी छी कथी अबै हबे, रात तक ला रखवारी करी छी। रुको, हम बैठ के यहाँ अस्थिर हम बैठी छी। आबे जो कथी अबै छी, आइ देखै छी। पूरा दलहा गेलै हेतै। सब बात की कहू, बड़ समस्या है आइ काल्हि किसानो सब। समस्या के बाते छोड़िए, जेल में झोली उड़िया गेलै साफ। ओ तऽ बात सही कहै छै। आब बेमौसम होइ है कि जहिया पानी चाही तहिया पानी नहि होइ है, जहिया पानी नहि चाही तहिया पानी भए। बाप रे, पहाड़ बुझाइ जेना चढ़ऽ पड़ै है। खेत में उपजल है तेहने। तेहन, ओ बात सही कहै छै। आब कमाइ धमाइ नहि होइ है, केकरा मोरियेबै? केनो चोरी में जाइ छै, कोई भेटल कहियो नहि भेटल। ई 5-7 दिन से कहै छी एगो चॉकलेट खाय पर आफत भऽ गेल। ए पार्टनर, तऽ की करै छै? कोनो केकरो मुड़ी पर हाथ धरै छी ने? वएह तऽ आब अपना सबके केकरा काम कथी है? एहि दने ठकि कऽ लऽ लिअ, ओहि दने उड़ा दे। वएह बात तऽ होइ है, वएह करऽ पड़तै। चोरियो में ओ देखलियै, देखली कते आदमी देखलियै कतौ? ओ तऽ नहि देखलियै चौरी में। यौ पार्टनर, एगो बुढ़वा तऽ देखाइ है, केना चलू ओकरे मुँह आ माथा हँ हाथ यौ, धऽ ओ दै तऽ एगो छी। बुढ़वा बुझाइ बैठल है खेत में। ओकरे माथा हाथ धऽ दू तऽ? तऽ ओकरे जे कतौ ठेक के खायके चॉकलेटो के उपाय नहि, की करबै साफ कहली तऽ एकरा झोली उड़िया गेलै साफ साफ। बात तऽ ठीके कहै छै पार्टनर। अहाँके ओ दशा है तऽ हमरो उहे दशा है, की करबै? चलू हे, ओ चलू। बुढ़वा के वएह मुड़िया देखै छियै, वएह बुढ़वा है, चलू तऽ। बुढ़वा के चलू। मुड़िएबे निमन से। चलू, सरिया चलू। के उगते तऽ देखियौ। हँ हँ हँ, चलू ने, चलू पार्टनर। बच्चा के नहि तऽ आय रे धरफड़ा नहि जाय। बस भेंट भऽ जाते घड़ी। हँ। ओ काका, केना बड़ा टेंशन में बुझाइ छ? ए की कहियो, बहुत टेंशन हो गेल ह। ए काका, हमरा सबके होते होते भी तू टेंशन करबा? टेंशन केना न करे? देखी छो, बाढ़ि अलै, सब दहला के ले गेल हबे, कनिका मनका खेत रोपने ओ तऽ रहली। ऊपर वाला के देन है का। की कहियो, देखो न, एक तऽ मेघ न भेली है, आ जो मेघ भेली से सबे दहला के ले गेलिए। धान उन सब रोपने रहली कनिका मनका से, आ ओहू में की कहियो, घोरगदर अबै छै कि केकरो माल जाल अबै छै, देखो न, सब चढ़ि गेल है, सब चढ़ि गेल है। आब केना हो जाय? आ वही के लागी रखवारी के लागी बैठल छियै। रहै छियै तऽ रहबे अबे न करै छै कुछो, आ चलि जाइ छियै तऽ कहाँ से चलि अबै छै कि कोनो दुश्मनी लागल हबे। दुश्मनी से के काटि के लऽ जेतै? चरल बुझाइ है, ई सब चरल उड़ल बुझाइ है। उहे बात, साँझमे चढ़िए कि रातिमे चढ़िए, आइ हम राति तक ले रखवारी करबै। तो दिमाग लगे पुरना ढाटी जगह है तऽ तऽ केना करबी तब? न रखवारी करबी तऽ हमर ई आ उ हमरा बचतै? सबके, हमरा सबके बात उ सब पतियेब कहब दू, ई छोड़ा मोड़ा है, ई सब ओनाहिते बजे भूके है या हुआ दुनिया रंग के बात सब देखा कहब। काका, तोहरा सबके तोहर टेंशन, हमरा सबके टेंशन है। हम जे आइडिया देबा ने, ओ आइडिया करबह ने तऽ कमाल। एकोटा नहि खेतै कोइ। एकोटा नहि कोइ खेतै। न जाउ खतै। तऽ भागि जेतै डरे। हँ। न खतै। हूँ। तऽ हम सब फ्री के केकरो एगो जरियो नहि दै, अथियो नहि दै छी। कहै के मतलब अपना तऽ गाँव कोनो मे वाला दवाई नहि दै छै फ्री में तऽ बात छोड़ तोरा। ई जे धान उपजत वो ना। काका छियो तऽ कनिका मे अडियो तऽ काका देबा। भतीजा घर पर आब घर पर। चाय पियब, नाश्ता खियब, लेकिन ई जे बुद्धि देब। तू घरे आब ने, तऽ। तरुआ खियब, घरे आब दालि भात तरकारी खियब, लेकिन अखन तक खेत में छियै। तऽ खेत मे कथी धान खैबो? नहीं नहीं, धान के बात नहीं। खर्चा तोरा दह। धान के बचेबा वाला करेबा ने, ओकर खर्चा देबह तब ने। तऽ खर्चा अखन दिए चोरी में कथी से दियो? कहाँ ना नहीं कोन नहीं खर्चा है? नहीं, तू खैनी मान खैबा, ला। खैनी खैबा नहीं तऽ नहीं नहीं, लागू। उ सब नहीं खाइ तू छै। गई छला हमरा घड़ी गैछला दिया। हम सब, हमरा सबके घड़ी दऽ दिया। मतलब? तू गैछला ना। देबो। देबो अच्छा, कहि ढोआ कऽ। दऽ देबो। ढौआ लेबो? हाँ। तऽ तू सब ढौआ पर काम करै छ? अरे बा, बिजनेसे में ए, कते दोसर के के उपजा संपत्ति देलियै। केना के बचतै, हमरा सबके उहे काम। हाँ। हाँ। बचा देबो तू सब? एकदम। एकदम। नहीं फिकिर रह। आ, ठीके है, तऽ हम देबो तऽ पुराना जगह नहीं है तऽ एगो नया पर उपाय एलै है। तू सिंपल साधारण बिना खर्चा के उपाय है। तोरा एगो पुतला बना दह आदमी जकाँ, सेम आदमी जकाँ बुझेतै, ओ आनि कऽ खेतमे धऽ दह। कोनो माल जाल औतै तऽ ओ देखते सीधे भगतै, टांग हाथ पटकते। हम्म। हँ। आ ओहिमे एगो लाठी नहि बिसरी। हाँ। लाठी लाठी देबे दऽ कर दिअ आ बिचला खेत में जाकर तब गाड़ि देखा। दिअ, धैस दिअ पूरा। अच्छा अच्छा, ठीक है। बुझल ने? तोरा अकेला राइतो में रह पड़तै? ना। नहीं रह। दिनों में तू नहीं रहबो नहियो तो रहबो चलतै। तैयो हेतै। घड़ी पर अबिहे, घुमि लिहे, चलि जा। रातिमे तऽ नामे नहि। हाँ, बीच में जे गाड़ि देबह जे ने तऽ जनावर की बुझतै कि आदमी ठाढ़ भेल रखवारी कर रहल है। जानवर के कते दिमागे होय है। हाँ। एकदम। जानवर जानवर होय ने हो। हाँ। हाँ। तब आदमी तऽ जकाँ आदमी थोड़े में आ जानवर। जानवर में कथी फर्क? इहे सब तऽ फर्क है। लए काका, तऽ हमसब जाइ छियै, बुझलह? तू आबह, हम तोरे घरे रुकबह आ एकटा पुतला बना कऽ खेतमे धैये दह। ठीक है, हम धैये देबै तऽ। हाँ। आब तू धैये धैये दै छी। दह। हम अभिये धऽ दै छी तऽ। हाँ, अभिये बना के आबह घरे। अच्छा। हम जाइ छियै घरे। लेट सेट भेटबह। नहि करिह। हाँ, ठीक है, तू जा। नहीं तऽ लेट करबो तऽ तू जनिह, ओकर जवाब दे हम सब नहि। हम सब खर्चा लेबे करब। बुद्धि देलियै, खर्चा लेबह। तू अपना घर, हम अपना घर। ला तऽ चलै छै काका। होती तऽ जा। धैये दिअ लेकिन। धऽ दै छी। आरो तोरी में आइ तऽ एगो मुड़िया। चलू, ठीके है, भऽ गेलै ताबे। आइ रे- खर्चा आइ साँझ के खर्चा पानी भऽ गेल। ऊपर भऽ गेलै आ फेर बिहान हाँ, सोचल बिहान जेतै। के लागि सोचल। चलू बादल, चलू। एकरा लैली हम पुतला आइ बना के ये निये हम गाड़ दै छी। देखै छी, एनी चढ़ल है, मुँहे पर ठोठे पर गाड़ दै छी। कोन अबै छै एनी अति चढ़ल में देखती तऽ भगती लथ पतले के। ये निये गाड़ दै छी हमरो को। अब ले, आब तऽ गाड़ तऽ देलियै, आब चलू आब घरे। आब अबै छै के अबै छै देखै छियौ। चलू हम घरे आब। आब यही पता भक्ति सब देखते मार। वाह, अरे वाह, ई पुतला के सब देखै छी, सब तोड़ तार के बिंग देले है। आरो तऽ बेसिए चढ़ि गेल है। ये छौड़ा सबके बात पर हमर सब धान चढ़ गेलै। छौड़ा सब ठकियो लेलक आ एक धानो चढ़ा देलक, धानो चढ़ि गेल। तब हमरा सबके बात पर आब न चलू। ले, हम बड़ू रखबारिए करै छी। ए ये छौड़ा सब हमरा परेशान कर देलक। ओह बाप रे। हुनका तऽ सठि गेलै। हाँ पानल तऽ सही है। बुढ़बा। बड़ परेशान लगे यो पानल। बुढ़बा तऽ काल्हि काल्हो से बेसी परेशान बुझाइ है। अच्छा, काम कऽ देने होते ने, खुशी से परेशान। हाँ, इहो भऽ सके है। भऽ सके है ने? खुशी चलू से। ने, बुझे नहि काल्हि आबै छै। बैठल है, उहाँ ये गेल है। रहि गेलै। चलू तऽ। चलू। देखै देखिए छी। केना काका तऽ हाल साल ठीक है ने? देख। ठीक है कि ना हमरा बमिया सबके गेल आइडिया? है। आ गेलै, फेरू आ गेलै तू। ये सब बमिया गेल है धान कहाँ तोरा चढ़ल अरे है? बचि गेल। तोरा सबके बात पर हम बनैली आ सेहो हमर देखो तऽ सबे चढ़ा देलकै। आरो ओहू से बेसी देखै छी। कथी बनल? कहाँ बनल? देखी छौ ने, या बनेने रहली या तोड़ तार के। ई? हाँ। ई बनल है पुतला? हाँ, देखी छौ ने या। आ, एहे जेने- पुतला है काका। जेने अपने छोट देने वह पुतला वैसे डरत है। वो तो जानवर ओहिना सोच लेने देखा था। ई पुतला है कोन? जानवर तो ओहिना सोच लेने होते ऐसे कि रे पंठा संठा से की डराब हम तो। जानवर चालाक होए ने हो, मूर्ख रहते से कि बहुत चालाक होए। काका, हाँ। तू तऽ धानो से नम्बर बुझाय पुतला कऽ देलह हो। कनि केहन की पुतला गड़बड़ा है देलह? तोरा जानवर ठेक लेल काका, जा हो कहीं जा, एहने कथी पुतला कहिया। होइ छै कि केहनो होइ छै? पुतला तऽ एतबे टा दऽ देबो, धाने में गाड़ि देबो तऽ खेबे करतै ने माल जाल। ओ देखेबे नहीं करते ने। आखिर में तऽ पुतला है ना। पुतला से नहीं ने होए हो। पुतला भाई। तो फोटो खींच के धऽ दो ने, एगो आदमी के देख लेता। तऽ काका काम चल। नहीं करल। तू बुझे छ काका, आइ काल्हि जन्मे है 6 दिन होए है, 10 दिन होए है तऽ एगो छोटका मोबाइल बजा के धऽ देलक जे बच्चा चिचियाइ ने। ई काका कथी कहिया, पेटे से बच्चा सीख ले है मोबाइल चलबै के। अभी तक कोन एज है? मॉडर्न एकदम फ्रेंड्स है। डिजिटल डिजिटल। एकदम। आ ओकरा बड़का बनब लम्हर। तऽ तोरा तेनाहिते सब काका, तोरा सबके आइ काल्हि के विचार- जानवरो सब बड़ चलाक भऽ गेल। एक तऽ पौरकी बना देल पुतला, आ दोसर नंबर की धानो से छोट जानवर कथी डेरेता? नुकसान और कऽ के चल। तऽ काका, दोसर का आइडिया है हमर। हाँ। एकदम चकाचक, काल्हि एकमा सोचलियै। ना रे बौआ, तोरा सब पर हमरा विश्वास काका। नहीं। एगो काका। पुतला बनैली से आरो चढ़ गेली है आ दोसर आरो एकेटा आइडिया बात देबा कहलियै कि तऽ दुनिया है- तोरा सबके विचार है पूरे हम चास उपटा दियो। एक बात तोरा कथी करे, दुनिया है डिजिटल। हाँ, अच्छे तो है। हैं? तऽ मोबाइल से चले सब कुछ। से 2 मिनट के सुना ना। खड़ा कर दे तऽ मोबाइल टिप टाप टिप टाप टिप टाप टिप टाप करऽ लगा। ओ काका, सुन न, तऽ तू एहन पुतला बनाब, ओहिमे एगो मोबाइलो राखि दह आ जे गाना बजा कऽ। जे जानवर सोचतै, ओहिमे तऽ चढ़ि गेलै जे बोलो दू आदमी रहतै, मोबाइल चलेतै, टिप टाप करतै, बिना नेट के से के रहै आइ काल्हि? ए, हाँ। आइ काल्हि आइ कोनो मे आदमी मोबाइल। कतौ ठाढ़ भेल रहे जे तऽ बिना मोबाइल से ठाढ़ हो ना जाए? ना, केकरो नहि कोई ठाढ़ होए। आ उ पौड़की बना के धऽ देलहा ओनाहिते ठाढ़, आ जानवर देखलकै, कहै, "उहुं, ई वास्तव में पुतला है।" जानवर आयल हेतै, देखने हेतै, टॉक लगा कऽ आँखि फाड़ि कऽ ओते तऽ देखने हेतै। ना, ना, हैं? देखले। देखने हेतै ने, एना करे ने ओना करे ने, मोबाइल हाथमे ने गीत बजे किछु, ओ आबि कऽ खा गेल। ए, आब डिजिटल दुनिया, ओकरा नमहर बनाबऽ, हाथमे मोबाइल दह, काका। गीत बजा कऽ धऽ दह, तब देख कमाल। काका, तऽ 200 रुपया लाबऽ आ फेरो हमसब पुतला बना के देखा दै छियै, एक नंबर। लेकिन ओतना बाकी में छोड़ देले, देला तऽ देला, लेकिन आइ नहि। एकदम नकदी चाहिए। नगदी। नगदी तऽ हम आ घरे मोबाइल है कि नहीं, मोबाइलो राखऽ पड़ता। तऽ हम सब किछु बना देबै ने। गाना सेट। गानो आ गए, गानो सब सेट कर देबै आब। हाँ, तब आइए बजे। तू बात तो कहला हाँ, तऽ ठीक है। एकदम। तऽ आजकल तऽ देखै छियै बच्चो सब एतो टानी के रहै छै तऽ मोबाइल न बजल तऽ क्याउ क्याउ करैत रहत। मोबाइल बजा कऽ धऽ दह हाँ। तऽ सुटुक सीताराम। एकदम आब गाना काका सुनैत लाइन रह। पे एलै, आब बुझलो हमरा आब सबके। बुझल काका। ला काका, आब तऽ शुरुआत ठीक है, करै छी ने। आब बहुत आइडिया तू बढ़िया देला तू सब। तऽ हमरा आब सोचते बनाब। मात्र हमरा पर खिसिया गेल छला, डर भऽ गेल की छल। कहियो, देखी जो चढ़ि गेली तऽ आब। आ कोनो बात नहि काका, चल घरे, 200 रुपया लागा पर नगदी नहि आ बस। ठीक है, हम काल्हे देख धान के ए पूरा। कहै छी ए, हम- एतै लेबै 200 रुपया तऽ। ना ना, हम आइ बनाइए दै छियौ बढ़िया। एतै लऽ लै छी ने। गाँवे के मोबाइल। काका, आब नहि जर में घरे न। अभी ए, नहीं, चलो चला न, ठीक। घर ही दे दे। चला काका, हमरा सबके आइडिया तोरा काम पर लगबे ना करतै। हमरा हाँ, बहुत पितलरी रहिया, तोरा तऽ देबे करबो, चला न। मोबाइल धरबे करिहा। मोबाइल ई वही लला काका, ई हाँ। काम लगतै, ई लला। हाँ मोबाइल। हाँ, तऽ काका आइयो चलो। हम सब चलै छी। स्क्रीन टच वाला धऽ हाँ, देबो। हाँ, गीत गाना- बजक चाही। आ गाना बजा। गाना तो फेमस रहते भोजपुरी है। हाँ। ठीक है, चल। चलू पार्टनर। हाँ, काका के जरे लेने चले छी। चला चला, पुतला तब लै ले, अब एकरा आब सीधा कऽ दै छियै, आब धरा दै छियै मोबाइल। आब एकरा मोबाइल बजा के धऽ दै छियै आ तब देखै छियै। अच्छा, आब देखै छियै कोन अबै छै जानवर। आब तऽ मोबाइलो बजै छै तऽ जनबे करती, आब आदमी खारो भेल बजै छै, गप करै छै, गीत सुनै छै। ठीक है, आब हम निफिकिर होके जाइ छी, आब सुतबी घरे, खबै पीबी, आराम करबी, आब सुतबी, आब कोनो टेंशन ना। साँझो पड़िए गेलै, जाइ छी, कोनो जानवरो न अतै। पार्टनर। पुतला तऽ बुझे गाड़ि देने है, मोबाइल ये गीत सुनाए बुझे। सब कुछ बोलता। केना करू ने, अहाँ जाउ, हाँ, मोबाइल लऽ कऽ वहीं दने भागि जायब, हम एनी भागि जायब, ताले देखै छी काका कतौ होइ कि नहि। देखियौ, आ दोसरो तेसरो कोई हेतै, पट से इशारा एकदम, मारब। हाँ। भागि जो ने, पकड़ ला। हम कू करब। सीधे कसिकऽ। कू करब हम। हाँ। वही वही लत एकदम, पकड़ हाँ, भागि जेबै। जाउ। लिअ। ल, हम एहिसँ देखै छी। अहाँ ये देखैत रहू। एकदम, एकदम, एकदम। जाउ। इशारा अथी कऽ केने रहू। वही दा निकलि जायब। हेतै। मोबाइल सुने पुतला काका के तऽ ठकले, देखैत रहू, देखैत रहू, कोई तऽ देखब। आब भेलै ने, आब तऽ भेलै 400 रुपैयो भेलै आ मोबाइलो हेतै, 15-20 हजार के तऽ हेबे हेतै। पड़ल रह, तऽ भऽ गेल।